एक बेर फेर से स्वागत है अहाँके अपन चैनल बात मिथिलांचल के पर। आ आइ बात करब कि जे जयनगर में से ट्रेन बंद है, जेनाकि अहाँके ज्ञाते हैत, तऽ 18 अक्टूबर से 23 अक्टूबर तक के लेल तऽ किएक बंद है, की काम भऽ रहल है, आ एहि काम से की की फायदा हैत। साथे हम जे से एकटा अधिकारी से के इंटरव्यू सेहो देखायब अंत में, जे कि बता रहल है कि जे ई काम सब नेपाल जाइके ट्रेन जाइके लेल काम भऽ रहल है आ लगभग महीना दिनके अन्दरे जे है से प्रारम्भ भऽ जायत। तऽ ई इंटरव्यू देखायब, एहिके लेल अहाँ हमर ई पूरा वीडियो देखैत रहू। जी हाँ, तऽ जयनगरमे इंटरलॉकिंगके काम भऽ रहल है। इंटरलॉकिंगके कामके मतलब है कि जे हाथसँ पहिले एक पट्टीसँ दोसर पट्टी पर जे गाड़ी जाइ है तऽ चेंज करबाके काम हाथसँ होइ छलैए, से पूरा हाथसँ समाप्त कऽ कऽ आ आब जे है से पूरा मशीनसँ हैत। एहिमे जे है से मोटर लगाओल जाइए, मोटरके वीडियो आ कोन मशीन लगाओल जायत सेहो हम देखायब। साथे हम फेर एक बेर बता दी कि इंटरव्यू इहो सेहो देखायब। अधिकारी बता रहल है कि खास कऽ नेपालके लेल काम भऽ रहल है, एहिसँ डायरेक्ट नेपाल जायत ट्रेन। एहिठाम से एकटा पटरी से नेपालके लेल जुड़ि जाइए आ ओ एक बेर जोड़ल गेल छल टेम्पोररी रूपसँ, आब जे है से फिक्स रूपसँ एहिठामसँ एकटा पटरी नेपालके लेल जोड़ल जायत आ डायरेक्ट नेपाल जेतै पटरी जयनगर जनकपुर रेलके लेल। साथे एहिए जे हाथसँ जेनाकि सेंटिंग होइ छलैए ट्रेनके, तऽ हाथसँ पटरी कतहु कतहु चेंज करऽ पड़ै छलै, टाइम अधिक लगै छलै, ओहो सुविधा। ई देख लियौ, इएह मीटर छै, मोटर छै, जाहिसँ जे हइ से अहाँके एहिमे स्विच अयलासँ पटरीके हाथसँ नहि, इएह मोटर जे हइ से एकरा धक्का मारि कऽ एन्हरसँ ओन्हर करत। हम अहाँके विस्तारसँ के देखा दै छी। देखियौ केना केना ई मशीन छै, एहिमे केना खाँच लागल अइ आ इएह खाँचके माध्यमसँ एकरा जे हइ से आसानी हेतै आ स्टेशन मास्टर स्टेशने घरसँ सबके सञ्चालित कऽ लेत। पहिले एक दूटा पद एहन लागल छल, लेकिन पूरा पूरामे ई सेटिंग नहि लागल छलै, जैसे कि साथमे एकटा एकर गार्ड रहै छल आ ओ जे हइ से चेंज करै छलै हाथसँ, टाइमके ज्यादा लगै छलैए सेंटिंग करऽमे, आब एकर समय कम लागत। साथे अधिकारी, तीनटा अधिकारी से, छोट छोट अधिकारी से जे हम बात केली तऽ तीनो आदमी तीन प्रकारके बात बतेलक। एक आदमी कहलक कि एहिसँ समयके बचत हेतै, जे बेसी टाइममे जे काम लगै छलै से जल्दी हेतै। दोसर अधिकारी बतौलक जे आब आदमी एहिमे कम खर्चा हेतै या स्टेशनरी रूमसँ ही पूरा काम भऽ जेतै, सब सुविधाजनक हेतै। बिजलीवला काम सेहो बहुत जल्दी बिजलीवला रेल चालू होइवला है, अहाँ सबके ज्ञात हैत जयनगरसँ, तऽ ताहूके लेल ई स्पीडमे काम भऽ रहल अइ। साथे विशेष रूपसँ जे आदेश ऊपरसँ आयल अइ, ई आदेश नेपाल जे हइ से रेल जाइके लेल आयल अइ। हम ओना अधिकारीसँ इहो पुछलियनि कि जे नेपाल जे हइ से आगाँ जयनगरसँ किछु आगाँ पटरीके नीचाँसँ मिट्टी दहि गेल हइ, तऽ ओ काम किए नहि भऽ रहल अइ? तऽ ओ कहलक कि जे ओहोपर काम हैत आ बहुत जल्दिए जयनगर जनकपुर रेल आगाँके लेल सञ्चालन भऽ जायत। आ अधिकारी की बतौलक एकर इंटरव्यूमे अहाँ अपना आँखिसँ देखियौ, अपने इंटरव्यूके वीडियो सेहो देखायब, लेकिन ई वीडियो अहाँके अन्तमे देखायब। ओहिसँ पहिले हमरा वीडियोके पूरा देखैत रहू, अहाँके केना केना काम हो रहल अइ पूरा काम अहाँके हम देखा रहल छी। लगभग सैकड़ो आदमी, सैकड़ो कर्मचारी रेलके एहिमे काम कऽ रहल अइ आ चारिटा या 5टा क्रेन सेहो अइ, जे सी बी के मददसँ देख सकै छी केना केना काम भऽ रहल अइ। आ अंतमे जे है से वीडियोके अंतमे अहाँ अधिकारीके इंटरव्यू देखनाइ नहि बिसरी, तऽ देखैत रहू अहाँ पूरा वीडियो आ पूरा काम केना भऽ रहल अइ ओहिके जानकारी पूरा देखियौ। आ देख सकै छी क्रेनके माध्यमसँ पटरीके पूरा सेट उठायल जाइए, उठा कऽ जतऽ जतऽ ज्वाइंट, जतऽ जतऽ जोड़ अइ सब जगह ई मशीन लगायल जायत। ई काम 23 अक्टूबर तक चलत, से बात जानकारी मिलल। ओना पहिलहु ओहिके बता चुकल छी। अहाँ देख सकै छी कतेक कर्मचारी अइ, कएटा क्रेन अइ, आगाँ हम विस्तारसँ देखा रहल छी, देख लियौ। अलग अलग जगह पर सब काम कऽ रहल अइ, जतऽ जतऽ ज्वाइंट अइ सब ठाम ई काम भऽ रहल अइ। अखन ओना अहाँके बता दी कि जयनगरसँ ट्रेन एकटा दूटा कोनो कहियो काल चलैए, नहि तऽ नहिए चलैए। आ जयनगरसँ जतेक ट्रेन परिचालन होइए सब खजौलीसँ, राजनगरसँ। मधुबनीसँ होइए, ई बात अहाँके ज्ञाते हैत। आ ई काम 23 तारीख तक, 23 अक्टूबर तक चलत, ओहिके बाद सुचारू रूपसँ भऽ जायत। आ एहिसँ पहिले अहाँके बता दी कि जे स्पीड बढ़ाबऽके बात सेहो छलैए कि जे जयनगरसँ सकरीके बीचमे जहियासँ बड़ी लाइन बनलै तहिएसँ एहिठाम स्पीड कम छलै गाड़ीके। एकर कारण छलै कि स्लीपरके दूरी ज्यादा होलाके कारणसँ एकर स्पीड कम छलै, तऽ आब स्लीपरके दूरी से घटा देल गेलै। एहिके बाद ई इंटरलॉकिंगके काम सेहो भऽ रहल अइ। ई पूरा सुदृढ़ भऽ गेलाके बाद बिजलीवला रेल सेहो चलत, तऽ बहुत जल्दिए स्पीडमे जे हइ से जयनगरमे से ट्रेन चलऽ लागत, तेजीसँ आयत, तेजीसँ पूरा परिवर्तन हेतै, तेजीसँ प्रस्थान कऽ जायत। एहिसँ अहाँ देखै छी कि गुमती बाधित रहैए, गुमती हरदम लगभग जब गाड़ी चलैत रहै तऽ बन्दे रहैए। एखन तऽ खुलल अइ ताहि दुआरे जाम नहि लागल अइ, लेकिन जाम लगले रहैए। एकर इहोके वीडियो हम पहिले बता देखा चुकल छी। आ अहाँ देख सकै छी जे ई खम्भा देखा रहल अइ एकटा छोट मिनी ओवरब्रिज, छोट जे टेम्पू तक चलि सकै, 3 चक्का तक सेहो बनि रहल अइ। तऽ सब काम लगभग एके साथ समाप्त हैत आ एहिठामसँ तेजीसँ हैत। आ खास कऽ नेपालके लेल जे हइ से ट्रेन सेहो ओहिठामसँ सीधा जायत, अधिकारीके के कहनाम अइ। आ ई बात अहाँके हम इंटरव्यूके ओकरा अधिकारीके मुँहसँ स्वयं अहाँके सुना देब कि जे ऊपरसँ आदेश अइ कि जे ई काम करबाक लेल। तऽ अहाँ देखैत रहू, आब किछु क्षणके बाद अहाँके इंटरव्यू देखायब। अभी देखियौ जे एहिठाम पटरी काटऽवला मशीनसँ ई काम भऽ रहल अइ, जाहिठाम पटरी काटऽके जोड़ऽके सब काम भऽ रहल अइ। आ हमरा चैनल पर एनाहिए मिथिलाञ्चलके विविध जानकारी, गतिविधि, हास्य व्यंग्य एवं मैथिलीमे बहुत रास जानकारी अबैत रहैए, ताहिके लेल हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ। तऽ चलू आगाँ हम अहाँके इंटरव्यू देखायब अधिकारीके। देखियौ केना मशीनसँ कटि रहल अइ। आ एहिठाम बैठल एकटा अधिकारी हमरा मिलल, ओकरासँ पूछैके कोशिश केली आ ओहि अधिकारीके इंटरव्यू अब अहाँके सामनेमे प्रस्तुत अइ। तऽ आब लिअ, आब सुनू इंटरव्यूमे की कहि रहल अइ अधिकारी। अच्छा सर ये बताइए, ये काम जो हो रहा है तो ये इससे क्या फायदा होगा और क्यों कर रहे हैं? नेपाल लाइन गाड़ी जाने के लिए सब व्यवस्था हो रहा है। अच्छा, नेपाल के इसके लिए कोई आपका विशेष परमिशन ऊपर से आया होगा ऑर्डर की नेपाल हाँ, के? ऊपर से आया है तब ये ना बन रहा है। हाँ, तो कोई उम्मीद है कि नेपाल गाड़ी कब तक चालू हो जाएगा, आप बता सकते हैं? हाँ, महीना दिन के अंदर हो जाएगा।